गै माय गे, अहाँ पाकिस्तान से केना आबि गेलियै? नेपाल बाटे। नेपाल बाटे? हे हौ, नेपाल दऽ कऽ सेहो रास्ता छै पाकिस्तान के। हौ, हम ओहि लड़की से बियाह करबै जे मेहनती होय, सीधा साधा होय और घर सम्हारि कऽ राखैत होय, आज्ञाकारी होय, घर के सब काज कऽ ले, झाड़ू बारहनि सब सब चीज। तहन तऽ तू हमर घर पर आ। किया? हमर जे काज करे वाली हर बहिनी आबै छै, ओकरा में ई सब गुण छै। लेकिन ओकर तऽ बियाह भऽ गेल छै यार। हाँ तऽ की भऽ गेलै, एकटा और कऽ लेते भाई। ओहिके जरूरत नहीं पड़तै, हम अपन जोगाड़ लगा लेने छी। कत्ता? फ्री फायर गेम नहीं होइ छौ, free fire? Free fire game खेलैत खेलैत एकटा पाकिस्तान के लड़की भेटल छल, सीमा। अच्छा। फ्री फायर के बहाने हमरा से रोज बात करे लेल ऑनलाइन आबै छलै। देशद्रोही कह के गांव निकाला दऽ देतो लोग सब, अगर पता लग गेलै तऽ। पाकिस्तान कते खतरनाक देश छै तोरा पता जाओ? कतेक? पाकिस्तान के पेशावर में दूगो आदमी कोरोना चेक करबै लेल गेल रहे, तऽ रिपोर्ट निगेटिव एलै, तऽ ओकर लोग सब जे छै से खुशी में आबि कऽ फायरिंग कऽ देलकै। वएह में 7 गो डॉक्टर के पोन में गोली लागि गेलै, 7 के 7 डॉक्टर अल्लाह के प्यारा भऽ गेलै। पता छौ तोरा कते खतरनाक लोग सब जे छै से होइ छै ओतुका? रौ बह। अरे भाई, पाकिस्तान में ई सब नॉर्मल बात छै यार। अपना सब नकली बम फोड़ै छी, ओ सब असली बम फोड़ै छै, बम। रौ बह, एते खतरनाक लोग सब होइ छै पाकिस्तान में? पाकिस्तान में ई बातक पता चलि गेलै ककरो तऽ पोन में बम धऽ कऽ फोड़ि देतौ, 2 टुकड़ा में विभाजित कऽ देतौ पोन के, बांग्लादेश जेना। एकटा पोन जाके खसतौ बलूचिस्तान में और एकटा गिलगिस्तान में। अरे भाई, तऽ हम कोन जे छै से ओकरा से बियाह कऽ रहल छियै? हम तऽ बस फ्री फायर गेम से दोस्ती भेल छलै, तऽ ओहिना फोन तोन पर 10-12 घंटा कखनो काल कऽ बतिया लै छियै बस, और ओहिसँ बेसी किछु नहि। अच्छा। तू तऽ तेना बात करै छै जेना ओ पाकिस्तान से हमरा लेल आबि रहल अछि। आबि रहल छै नहि, आबि चुकल छै। के? सीमा, यानी हम। हमारे वतन में पैर रखने की तेरी हिम्मत कैसे हुई? गै माय गे, अहाँ पाकिस्तान से केना आबि गेलियै? नेपाल बाटे। नेपाल बाटे? हे हौ, नेपाल दऽ कऽ सेहो रास्ता छै पाकिस्तान के। हौ। अरे हमरा की पता भाई, हमर कोनो मौसी गाम थोड़े ना अछि पाकिस्तान में जे हमरा पता रहत। आ नेपाल में हम अहाँ बिन नहि रहि सकै छी करिया जी। अहाँ के ई कारी मुँह से हमरा सच्चा प्यार भऽ गेलै करिया जी। हमरो बड्ड याद आबै छलै अहाँके, हमेशा हमहूँ अहाँके बिना नहि रहि सकै छी यार। Seema ji, I love you Seema ji, हम नहि रहि सकै छी अहाँके बिना। चलू बियाह कऽ लै छी, चलू। हे, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, ई 4 गो बच्चा ककर छै भाई? ई 4 गो बच्चा कतऽ से एलै? हमर। की सीमा जी, अहाँ तऽ कहलहुँ हम कुमारि छी, आ कुमारिये में 4-4 गो बच्चा, तऽ बियाह के बाद अहाँ फेर की करबै? पूरा क्रिकेट टीम ठाढ़ कऽ दैत हथिन तहन तऽ। अरे नहि, हम तऽ कुमारिये छियै, ई सब हमर खाला के बच्चा छै। आबै काल में जिद करऽ लगलै कि मैं भी इंडिया जाबांगा, मैं भी इंडिया जाबांगा, तऽ लऽ लेलियै। खाला? फेर ओ तऽ तमसेला नहि खाला अहाँके? खाला आतंकवादी हमला में मारल गेलखिन पछिला साल बड़ी मस्जिद बम ब्लास्ट में। यार, ई पाकिस्तान में आतंकवादी सब निर्दोष मासूम लोग सबके किया मारै छै यार? बेचारा, बेचारा खाला, अल्लाह ओकर आत्मा के शांति दे। बेचारा के कहू तऽ खाला के उड़ा देलकनि बम से। खाला के आतंकवादी नहि मारलकनि, खाला अपने आतंकवादी रहथिन। तहन फेर? खाला अपने आतंकवादी रहथिन, उएह मस्जिद बम ब्लास्ट में बम फेंके ला गेलखिन तऽ बम फेंक कऽ भागैत रहथिन तऽ हाथे में फाटि गेलनि। कोनो बात नहि, कोनो बात नहि, ई खाला के चारू बाला के, मतलब चारू बालक के हम पोसबै आब। बौआ, की नाम छौ? ई सबसँ बड़का छै, एकर नाम छै अफजल गुरु, आ एकर नाम छै हाफिज सही, आ ई छै सैझला, एकर नाम छै ओसामा, आ ई छै सबसँ छोटका, एकर नाम छै ओबामा। रौ बाय, मिथिला के बलूचिस्तान बना के मानबी तो सब। सीमा जी, अहाँ से बियाह केला के बाद हम चारू बच्चा के पढ़ा लिखा क इंजीनियर, डॉक्टर ई सब बना बनेबै। बनबहक ने बौआ? नहीं नहीं, हम बड़ा होके मुजाहिद बनेगा। रौ बाय, ई मुजाहिद कथी होइ छै यार? अरे वएह मुजाहिदीन जे देह पर बम बान्हि कऽ कूदि जाइ छै कतौ भीड़ भाड़ वाला इलाका मे। ई बानर जेना कूदै फानै वाला काज नहि हेतऽ बौआ। ई मिथिला छै, एतऽ पढ़ि पढ़ि लिख के इंसान बनऽ पड़तऽ, बनरै नहि करऽ पड़तऽ, बनरै केला से नहि चलतऽ। खैर, अपन सबके पूर्वज सेहो बानर रहथिन, से तोरा पता छौ? आप लोग के पूर्वज बानर होंगे, हमारे तो आतंकवादी थे। करिया, गलत फंस गेला तू, गलत फंस गेला। हमरो बुझा रहल, हमरो बुझा रहल अछि यार। अच्छा सीमा लेदर जी, एगो बात बताउ, अहाँ ई चारू बच्चा के आनि तऽ लेलियै, एकर माय नहि किछु कहलक की अहाँके? 45 टा बाल बच्चा छनि। एक्चुअली एकर बाबूजी पाकिस्तान में मौलवी रहथिन न, तऽ 72 टा हूर संगे बियाह केने छलखिन। 45 टा में से 4-5 गो इम्हर आबिये गेलै तऽ हुनका की पता चलतै, सएह ने? हाँ इंस्पेक्टर साहब, ये छोरा करिकवा जे पाकिस्तानी जासूस सबके मंगा मंगा के रखने अछि सार के। एनकाउंटर कऽ दियौ देशद्रोही जनमल सार सबके। हाँ रे करिया, सुने में आबि रहल अछि जे पाकिस्तान से जासूस सब आनि कऽ मधुबनी के राजनगर में हमला करे के प्लान बना रहल छै रो। एनकाउंटर कऽ दियौ देशद्रोही जनमल सार सबके। नहीं नहीं इंस्पेक्टर साहब, एहन कोनो बात नहीं छै। सीमा जी हमरा से प्यार करै छथिन, तऽ वएह दुआरे सीमा पार कऽ के हमरा लेल हर सीमा के तोड़ि कऽ जे छै से बियाह करऽ लेल आबि गेलखिन हेँ। रे एना केना भारत में सीमा पार से सीमा जी घुसि गेलखिन रे? भारत कोनो धर्मशाला छै की सर के? हम पाकिस्तान से नहीं एलहुँ हैं, हमरा तऽ करिया जी के प्रेम खींच लेलक पाकिस्तान से। आ ई 4 गो तालिबानी जनमल बच्चा के जानलियै अफजल आ ओसामा के, ई ककर खिचला से आबि गेलैया? एकरा सबके तऽ बम्बई के ताज होटल घुमाबै ले लेलियै। कहिया लऽ जेबै ताज होटल घुमाबऽ ले एकरा? 26 तारीख 11 महीना। एगो बात कहू, मैच खेलै के लेल भारत एबाक अछि अहाँ सबके, किताब बेचै के लेल भारत एबाक अछि, गजल गाबै के लेल भारत एबाक अछि, इलाज कराबै के लेल हीरो भारत एबाक अछि, हीरो हीरोइन सब सेहो भारत अबै छै, तऽ सर सब अलग देश बनबेबे किया केले? सिर्फ बम बनाबै ले? ओहो में बम फोड़े ले तऽ भारते अबै छै। रे भाई रे छोटकिन माछोड़ा, तू की करऽ एलिहे भारत में रो? टाइम बम फोड़े के लेल। बम कहाँ छौ? पीठ पर। कतेक टाइम बचल छै रो?